जय मिथिला। जखन हमसब जय मिथिला कहै छियै तऽ ओहिठुमका सम्बन्ध सिर्फ मिथिला क्षेत्रेटा से नहि रहै छै। ओहिठमका सांस्कृतिक, ओहिठमका धरोहर, ओहिठमका पोशाक सब किछु पर निर्भर करै छै। और खास कऽ हमसब मिथिलांचल के बात करी तऽ मिथिलांचल मे साड़ीके बहुत पैघ योगदान रहलैए, खास कऽ महिला के लेल। जे महिला श्रृंगार के अगर बात करी तऽ श्रृंगार में सबसे सर्वोत्तम साड़ी के मानल जाइ छै। और ओ साड़ी खरीद बिक्री करे के लेल जे छै से आदमी दरभंगा, मधुबनी, पटना पटना तक जाइ छै। कतेक आदमी तऽ एहन रहै छै जे सूरत तक से जे छै से अपन मार्केटिंग करै छै, चूँकि लगन के समय में। और एखन लगन बहुत तेजी से चलि रहल छै। और एखन हमसब उपस्थित छी बेनीपुर स्थित पंचवटी साड़ी हाउस में। बता दी अहाँ सबके जे एहि क्षेत्र में एखन एहि लगन में सबसे अधिक बिक्री करे वाला ई दुकान सामने एलै। आइ हमसब एहि जगह पर में उपस्थित छी और हमरा पाछू अहाँ देखिए रहल छियै जे कतेक सुंदर ई जे छै से दुकान के शुरुआत नव भेलै और शुरुआते से एहि प्रकार से जे छै से क्षेत्र में अपन नाम बनाबऽ जा रहल अछि पंचवटी साड़ी हाउस। एहिठमा सब प्रकार के हिनकर एकटा और दुकान छै, और दुकान छै एबी मेगा मार्ट, जाहिठमा जेंट्स के कपड़ा व बच्चा के कपड़ा उपलब्ध छै। और एहि जगह पर में महिला के कपड़ा सबटा उपलब्ध छै, खास कऽ लहंगा चुनरी से लऽ कऽ सब किछु एहिठमा उपलब्ध छै। और हमसब बात करै छी हिनका संग और की केना एहिठमका जे छै से ऑफर छै खास कऽ लगन के लेल, तो सब विषय पर में लगातार अपने सब बनल रहू। एखन हमसब पहुंच चुकल छी और हमरा संग दुकान के जे मालिक छथि दीपक जी, ओ हमरा सब संग छथि। हिनका संग बातचीत करब की केना जे छै से एहि लगन में ई छूट दऽ रहलखिन, या चूंकि हिनकर बैनर पर में बहुत रंग के आकर्षक छूट सब छै। और बात करै छी हिनका संगे। सबसे पहिले तऽ अहाँके बहुत बहुत स्वागत है जागू मैथिल चैनल में। सबसे पहिले बात तऽ छै जे भी केओ श्रोतागण छथि जे अहाँके जागू मैथिल चैनल देख रहल छथि, सबके हमरा सबके जे छै नमस्कार, प्रणाम आ बहुत बहुत आभार। ठीक छै, संगे संग जे छै से हमर ई दोसर शोरूम अछि। ठीक छै ने, पहिल शोरूम हमर अछि एवी मेगा मार्ट, जे अहाँके आशापुरमे छै मोहन मार्केटके अन्दरमे। ओ हमर रेडीमेडके शोरूम अछि ऑलरेडी। आ ई एखन हम नया 3 तारीखके 3 अप्रैलके ओपन केलहुँ हँ साड़ीके एक्सक्लूसिव शोरूम, जकर नाम छै पंचवटी साड़ीज। और एड्रेस अछि एकर अहाँके ज्ञान सागर पुस्तक केंद्र के बगल में, आरती स्टूडियो के सामने, आशापुर बेनीपुर के बीच। की केना एहि लगन में छै से की केना आकर्षक छूट दऽ रहल छै? चूँकि एकटा ग्राहक के दुकानदार संगे संबंध एहि प्रकार से देखल जाइ छै जे ओ पाइ दै छै और सामान लै छै। लेकिन अहाँ लग में जे कोनो भी व्यक्ति सामान लै के लेल एहि लगन में आबै छथिन तऽ हुनका की केना कई तरह से अहाँ जे छै से देखै छियै? सही बात छै। देखियौ, सबसे पहिले बात तऽ ई छै कि अहाँके जे अपना जे काउंटर हो, अपन काउंटर के बात कर रहल छी, ई एकटा सब प्रोडक्ट टोटल रेंज भेट जायत अहाँके। चाहे कॉटन साड़ी हो, कॉटन में जे भी ब्रांड छै, रतन है, करिश्मा हुए, दीपेश छै, या अहाँके मतलब बंसीवाला छै, बहुत सारा ब्रांड छै, लेकिन जे सब अवेलेबल छै। सेकंड थिंग, सिंथेटिक साड़ी में जे ब्रांड इंडिया के टॉप ब्रांड, जैसे लाइक विशाल, लक्ष्मीपति, सुभाष भऽ गेल, लाइफ स्टाइल भऽ गेल, देसी लुक छै, ई सब सब साड़ी अपन बनारसी भऽ गेल अहाँके, भागलपुरी सिल्क, ई टोटल साड़ी के प्रोडक्ट अवेलेबल छै। संगे संग एक तऽ अहाँके बहुत रिजनेबल रेट लागत हमरा काउंटर पर। सेकंड थिंग, ऊपर से डिस्काउंट। दोसर बात, अगर एहि लगन के लेल स्पेशली हम ऑफर निकालने छियै, 1 मई से लऽ कऽ एखन ई चालू छै कंटिन्यूअसली, जुलाई एंड तक, जुलाई के लास्ट जुलाई तक ऑफर छै लागल अहाँके। 21,000 के परचेजिंग में 10 ग्राम के सिल्वर कॉइन। ओकर बाद अहाँके अगर किनको 49,000 के परचेजिंग होइ छै तऽ हम अहाँके फायर बोर्ड के स्मार्ट वॉच 4500 रेंज के ओ दऽ रहल छी गिफ्ट में। ठीक छै, संगे संग तेसर छै हमरा पास ऑफर जे किनको अगर 71,000 के परचेजिंग होइ छनि तऽ ट्रॉली बैग छै, ओ कोनो ब्रांड के छै, अमेरिकन टूरिस्टर के या वीआईपी के, दूटा में से कोनो एकटा के हुनका 24 इंच के ओ भेट जेतनि। और लास्ट जे हम ऑफर रन केने छियै एकटा, जे किनको 99,000 से ऊपर के परचेजिंग छनि शादी के लेल तऽ हुनका 3 पीस के ट्रॉली बैग लमसम 12-14 हजार रेंज के जे ट्रॉली बैग होइ छै से हमरा मतलब पंचवटी साड़ी के तरफ से हुनका एक तरह से गिफ्ट के रूप में देल जेतै। आ दोसर बात एगो चीज और हम कहब चाहब कि हम अहाँ की छै रेट में शादी में, चाहे हमरा घर में शादी हुए, अहाँ घर में शादी हुए, ट्रॉली बैग हर आदमी परचेज करै छै। ताहि दुआरे हम रखलियै कि आदमी के एकटा रिजनेबल रेट में सामान भेट रहल छै, साथे साथ एकटा अलग से गिफ्ट भेट रहल छै, हुनका परचेजिंग नहि कतौ जाके करऽ पड़तै। ठीक छै, बस इएह ई चीज अपन ऑफर अछि अपन काउंटर के एखन जे भी छै से फिलहाल। अहाँके दूटा दुकान यऽ और शायद हमरा अहाँके बात भेल छल हन, ताहिमे अहाँ कहने छलियै जे जरूरी नहि छै जे एहिटा दुकान के सामान लऽ के आदमी 49,000 या जे उपहार के रकम तय कयल गेल छै जे एतेक के खरीद पर मे छै से उपहार देल जेतै, तऽ ओकर की केना सिस्टम छै? ओकर ई छै, मानि लिअ किनको सपोज जेना 30,000 के साड़ी खरीदलखिन, ठीक छै, हम रेडीमेड के से परचेजिंग करै छै, 49,000 रुपया स्मार्ट वॉच लगे छै, तऽ लेडी अगर हमर एबी मेगा मार्ट के शोरूम से अगर परचेजिंग करै छै ने लेडी, रेडीमेड के जे भी प्रोडक्ट छै, किड्स वेयर, मेंस वेयर तो हम राखै छी अहाँके, ठीक छै ने, तऽ ओ दुनू दोकान के मिलाओ के ऑफर हम हुनका मीट कऽ सकै छियै, एहिमे कोनो दिक्कत नहि छै। हमरा सबके साइड अगर दुनू दोकान के परचेजिंग भऽ कऽ अगर ऑफर के परचेज अमाउंट बनि जाइ छै 49,000 के, तऽ तैयो हुनका जे हमरा साइड से, हमर कंपनी के साइड से जे भी बनल छै, ओहिमे गिफ्ट मिलतै। ई एकटा बहुत नमहर बात अहाँ कहलियै, चूँकि एकटा ग्राहक के की चाही छै, ओकरा चारि गो चीज चाही रहै छै। चारि गो चीज में सबसे पहिल चीज ई होइ छै जे अगर कोनो ग्राहक सामान खरीदे के लेल जाइ छै तऽ सबसे पहिले ई देखै छै सामान हमरा नीक हुए, दोसर चीज ओ ई देखै छै जे दू पाइ सस्ता हमरा हुए, तेसर चीज ई देखै छै जे दुकानदार संगे हमरा व्यवहार बढ़िया हुए, और चारिम चीज ई होइ छै जे जतऽ हम दुकान लेबऽ के लेल जाइ, दोकान में सामान लेबऽ के लेल जाइ छियै, कि ओतऽ हम अपन गाड़ी लगा सकै छियै कि नहि, कि थाना जे छै से गाड़ी के लऽ कऽ जा चलि जेतै। इहो बहुत नमहर मायने छै। और बता दी जतेक भी दर्शक सब छै हुनका सबके जे एहिठमा गाड़ी पार्किंग के सेहो बहुत सुंदर व्यवस्था छै। और रहले बात नजदीकी के, चूंकि हम अहाँ ओहि प्रकार के व्यवस्था नहि छल हमरा अहाँके क्षेत्र में, ताहि दुआरे हम अहाँ दरभंगा जाइ छलहुँ, मधुबनी जाइ छलहुँ सामान खरीदे के लेल, चूंकि लगन में कपड़ा के सबसे अधिक बिक्री होइ छै और ओकर ओहि चीज के लेल हम अहाँ दरभंगा मधुबनी जाइत रही। लेकिन आब हमरा अहाँके बीच में बेनीपुर में जे छै से ई दुकान खुजि चुकल छै, ताहि दुआरे अहूँ सब गोटा से आग्रह करब जे एक बेर सेवा के मौका अवश्य दिए। और की केना फीडबैक अहाँके रहत, अहाँ एहिठमा से सामान लऽ रहल छियै तकरा बाद अहाँके की केना छै से अहाँ कमेंट में अवश्य बतायब जे भाई साहब जे कहि रहल छथि कि ओ सही छै कि नहि, ओ एकदम कमेंट में अहाँ सब बतायब। चूँकि एक चीज और हम अहाँके कहऽ चाहब जे कि जेना एखन दू तीन आदमी के और लेडी ऑफर हम देलियै ने और गिफ्ट दै के छै, अखन फेर दोबारा बजायब हम एक दिन बीच में सब आदमी के एके संगे शाम में 2-3 दिन के बाद देख लै छियै जे अपन आबि कऽ अहाँके साथ में छै सब हम सबके वितरण करबेने लेलियै, ठीक छै ने। तऽ और दोसर बात एकटा चीज और कहि रहल छी, अहाँ एखन कहलियै ने दरभंगा मुजफ्फरपुर, तऽ ई साड़ी शोरूम पंचवटी शोरूम खोले के मेन पर्पस इएह छलैया कि एतऽ के जे अपन जे रेडियंस छै अहाँके काफी बड़ा छै, ठीक छै ने, एतऽ के कस्टमर के दरभंगा जाउ पार्किंग के इश्यू छै, भाड़ा फेयर भऽ जाइ छै, बहुत तरह चीज छै, ओहिसँ रीजनेबल रेट में बढ़िया प्रोडक्ट ऑफर के साथ अहाँके घर में सब चीज भेट रहल अछि आ फुल रेंज अहाँके जे चीज चाही ओ अवेलेबल करा के हम देब, चाहे वस्त्रालय के आइटम होइ, धोती होइ, गंजी होइ, तौलिया होइ, जे भी what ever readymade के छै आइटम, टोटल चीज अपना पास अवेलेबल छै। चलू, बहुत नीक जानकारी देलथि है भाई साहब। और जतेक भी दर्शक देख रहल छी हुनका सबसँ आग्रह जे ई अपने तक बात के नहि राखी, वीडियो के शेयर कऽ के जतेक भी अहाँके साथी मित्र सब छथि हुनको तक ई सूचना पहुंचा दियनि, ताकि ओ सब जे बहुत दूर दूर जाइ छथि सामान के खरीदे के लेल, ओ सब दूर नहि जाके नजदीक में आबथि और जे एहिठमा सुविधा भेट रहल छै तकर लाभ उठाबथि, और संग संग जे एहिठमा उपहार के राखल गेल छै उपहार, से उपहार पाबि कऽ ओ अपना आपके जे छै से एहिठमा से लगातार जोड़थि और आए दिन जे छै से एहिठमा आबैत रहथि।